आइ काल्हि तऽ खाइयो पियै लए एते दिक्कत भए गेल छै ने, समझेमे नहि आबै छै। पूरा देह हाथ सुखा गेलै। कोनो चटगर मटगर नहि बनाबै छै। पहिले कते कचरी तरुआ आर बनाबै छलियै। एकरा खातिर तऽ कुछो ख्यालो नहि होइ छै। आइ देखी ने, आइ तऽ ने चोरा के एते बना लेबै, एकरा अलगे बना के निकालि देबै। ओ वाला देखते तऽ ओ वाला फाड़ि कुछो खाइ लए नहि नीक लागै। हाँ, कथी कहै छियै? अहाँके दूरा पैबते मात्र रहै छलै गम गम करैत दूरा अंगना, आइ केला ने मरुआयल जकाँ लगै छै। तेना मरुआयल जकाँ आइये से लागैया, आइ 3 दिन से वएह तनिया छै। तेना बुझाइ एगोरा पछोड़ा मे कुछो तेना कोई कथी कऽ देने नजर तजर लेगे। नहि तऽ हम छौकियै तऽ 10 घर छिकै। बाप रे, हम ओहि पजरा मे रहियै, घर के पजरा मे, फूसवाला घर के पजरा मे से ओने सेंट लैत रहै छलियै गाना। तऽ वएह तऽ कहली 10 घर छिकै, हम दाइलो छौकियै तऽ, लेकिन अखनी कुछो नहि छै। पहिले एना केला सब कुछ नुका तुका के धऽ देने छै, मुगी नुका के नहि धऽ देने। भौजी। हाँ, कहू ने। की कहू, अहाँ जे दालि में जे तड़का मारि के छत छौंकै छलियै गा, हाँ। आ बाप रे, ओ सेंट सुनि कऽ हमरा तऽ जमा नाक मे छीकै जे छलियै गा, नाक मे के फोटा बुल बुल कऽ निकलै छलै। बाप रे बाप, लेकिन आइ कुछो नहि देखै छियै। उहे तऽ आब तऽ हम लोक के घर के सेंट लै लए जाइ छी। कैला एना किया? एना की यौ, की कहू ई दुख के गप। कनि कहि देबै की मन दै भऽ छै ने कहियो काल। अहाँ के भैया के हाँ बाबा सिर भए गेलै। बाबा सिर भऽ गेल है? हाँ। एहे बुझि गेलियै, ताहि दुआरे नहि आइ छौंकने छियै, नहि आइ? आइये ने 3 दिन से यौ, हम तऽ आब देखै छियै दुबरा के गेल हाँ भऽ यार। गेलियै। कहाँ बाप रे बाप, सोचे नस नस देखाय दालि के दालि। हमरा तऽ कुछो नहि फुराइया। गाय बाबा सिर। गाय। हाँ। छोड़ा के कथी समय के कथा सुनबै छी तू? कुछो ने, उहे सुनल देखै कहल। छी लाठी सात पूरे हुराइ छी तब मुँह में एखन ते। ए, कहल के छौंका सार छौंकी। जियते टाका हरदम पटर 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 करैत रहै छै डनिया ही जखन। देखै छी कथी छोड़ा के कहली गा? कुछो ने कहली, कहलियै अहाँके बाबा सिर भऽ गेल। बाबा सिर भऽ गेल कहै के गए? आइ तीमन तरकारी आइ हैं? तू ओकरा भेल रहे बिलटा बेटी के कहैत रही सबके, तऽ तू कहने पियै छी हमर घरवाला के बाबा सिर भगा लिया, बाबा सिर तऽ सब पूछै छै अहाँ घर में छौंका छौंकी कथी ले होइया? तऽ की छौंका छौंकी नहि होइ छै तऽ बात के झाँपि तोपि के कहबी तऽ नहि हेतौ? आँय? तऽ लोग नहि बुझै छै एकर घर में एते सेंट मारै छै तऽ आइ काल्हि कथी ले होइ छै? एना कर ना तू। हाँ। एना कर जे मन हेतौ सबके हम एकदम पूरे माइकिंग करू तऽ एना कर, डीजे भाड़ा में कऽ दै छियौ बुझली, आ डीजे पर टोली प्रोग्राम बढ़ा रे, आइ 10 गाम में माइक लगेला कह दे कि हमर घरवाला के बाबा सिर भऽ गेल या बाबा सिर भऽ गेल, एकर चटगर मटगर नूनगर हम नहि खाइ छी। ए, आब एते नहि बात के बढ़ाउ ने। गै, केहन छै गै? केहन छी? ठीके तऽ छी। कोनो कर्म के नहि। आ ई कोन बीमारी एकटा भऽ गेल, केहन गेली? खाइयो सब चलि गेली हम। खाइयो सब चलि गेली। आँय? नहि इंदा पेट में। कथी? सुन। हाँ। आ इहो छोड़ा होइत ना हमरा कहैत रहे, आउ तू हगै छी तऽ तोरा मुँह पर केला कौआ और लगैत रहै छ? देखलियै तऽ नहि कहबो। देखलियै तऽ नहि कहबो, मुख जमा मारबो एक लाठी एखन कथी तऽ लए माछी लगैत रहियै ओते से? आब ई गप केना कहियै लोक के? ई गप केना के लोक के कहियै कि हमरा खूने हगैया? खूने हगैया? हाँ, गौ बाव गौ बाव, ई बात पूछ नहि गए। ये। तू रहै छै सान माइकिंग करे मने माइकिंग। तऽ की भऽ गेलै? बुझै छै लोक की भए जेतै? बुझै नहि दियौ। बुझा सँ की भऽ गेलै? की इज्जत प्रतिष्ठा रहतै? तऽ कथी लए अहाँके बाबा कुर्सी सिर पर भऽ गेल छै? कुर्सी पर बैठैत रहै, बैठैत रहै तऽ सोझे दुखाइत रहैया। तऽ एना केना भऽ गेल अचानक? एना केना भऽ गेलै? सार तोरे वाला जाइयो मुर्गा के मांस खाओ तो ना धऽ दो सार, हमरा जे जाइयो तऽ सार और जान जान के बुकनी तते के मारि दो तरकारी में से बाप रे बाप। एका एक हमरा उ 10 दिना तोरा घर के खेलियो माछ मांस, एका एक हमरा बाबा सिर जोर कर देला। बाबा सिर हमर घर के खाइ छै ने तोरा बाबा सिर जोर कर दे। कहली की से मांस तोस लागथिन ये मांस के नाम नहीं ले, नहीं तऽ अखन तऽ पेट के हम भकोस कऽ देबो अखन तऽ एकटा पेना में। ये 3 दिन से नहीं खेना छी, लाग न दू अमृता बना के खा ला। हमरो आर छै मम्मी। हेतै। महानीक सा एकदम खिचड़ी बना। खिचड़ी। ए, तू केना बना खाइ छी राव? नामे सुनि कऽ खिचड़ी। ये अहाँके पेट झड़ी तोड़ी पकड़ा नहीं खिचड़ी खेबै। सहिए तऽ कहै छ। हम जाइ छी। गैया के my शुरू भऽ गेल। हाँ, हाँ, गै। आबै छी हम कनि पानि लऽ माउस लेबै नहि। टॉयलेट से आबै छी। जल्दी जल्दी आबि यार। पानी बीमारी उखड़ गेल मन, ये छोड़ के चल जाइ हम। गै। ये भौजी हां भैया से करौ तो पुछला अपन या मंगा कथी हमहु बहुत दिन से नहीं खेने छी ए माउस हां हां आइ त खेबे करब हमरा जी एते टा के नाम रहे हमरा हमरो के नाम रहे की बहुत दिन से मन ठीक है ठीक है हम बजा के अहाँ के दो नहीं तो दो आब घरे में जाओ दुनू का जरे जरे खाला भैया जेते ताले टॉयलेट में ना बाबा सिर भैले जेते ताले ताले अपना मार ले भैल का हेते ले हम जाओ हेते जाओ ले जाइ छियै ए कोना के दे हमरा माउस खेनाइ के छै।